नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी हमरा सभक बहुचर्चित कार्यक्रम अर्थात दुलरी बेटी में। दुलरी बेटी के एकटा नवका अंक और एहि अंक में एकटा एक जोड़ा प्रतिभावान बेटी के लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयल छी। जोड़ी बनैत रहलैए मैथिली गीत संगीत में, पुरुष में खास कऽ बहुत रास जोड़ी के विषय में हमरा सब बातचीत कऽ चुकल छी। प्रत्येक बेर बात केलहुँ हेँ, जोड़ी के बाद त्योरी सेहो रहलै। मुदा जहन महिला गायिकी के बात करी, मैथिली मंच पर जे हमर बेटी सब छथि ओहोमे किछु किछु जोड़ी, चर्चित जोड़ी जे नामी जोड़ी सब छै ओहोमे रहलथि हे, जेना सुधा मेधा छथि, नूतन पुष्पा छथि, ओहिके बाद रंजना झा, वंदना सम्प्रति आब ठाकुर भऽ गेली है, विभा सिन्हा, वंदना सिन्हा, तकरा बाद रश्मि प्रिया और अंशुमाला, ई दुनू बहिन। तऽ तेहने एकटा सहोदर एखन हमरा संगे छथि। ई दुनू सम्प्रति वैशाली के रहनिहार छथि, वैशाली जिला, ओ जिला जकरा हमरा सब हरिमोहन झा के रूप में वैशालीसँ मिथिलाके एकटा अनमोल रत्न भेटल छलखिन हेँ। वएह वैशालीसँ एखन हमरा सब लग जे छै से सृष्टि, श्रुति और अनुष्का साक्षी, चारि चारिटा नाम ई दुनू बचिया रखने अइ। आउ सबसँ पहिले अहाँ सबके स्वागत करी, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिरर। अनुष्का, परिचय की है अहाँके? हमर नाम अनुष्का साक्षी है, हम वैशाली जिला के महिसौर गांव से छी। हमर नाम सृष्टि श्रुति और हम समस्तीपुर में रहल छलियै, बट अभी संगीत के शिक्षा दिल्ली में से ले रहल छी। बहुत सुंदर। एहिठाम एकटा चीज़ हमरा कहबाक इच्छा भऽ रहल अइ जे मिथिलाके लोक किछु गोटा ओम्हरसँ ई आवाज़ उठै छै, खास कऽ पूर्णिया, सुपौल, मधेपुरासँ ई आवाज़ बेसी तऽ ई उठै छै, सहरसाके सेहो लऽ रहल छी। ओहिमे पत्रकारके काज छै आलोचना केनाइ, और एकटा मधुबनीके वासी भऽ कऽ हम सदैव जे छै से एहि चीजके कहैत रहलियै जे मिथिलाके मधुबनी दरभंगा तक जे छै से सिमटि कऽ नहि राखल जाय। लेकिन हमरा तखन आश्चर्य लगैए जे सहरसा, मधेपुरा, सुपौल जे स्वयं किछु नहि कऽ कऽ जँ मधुबनीके आलोचना करै छथिन तऽ इहो पर जे छै से आलोचना हेबाक चाही। कारण अहाँ सब अपन स्वार्थ सिद्धिके लेल जे छै से एक दोसरा पर आरोप प्रत्यारोप लगाबै छियै, लेकिन हम तऽ किशनगंजसँ लऽ कऽ शिवहर तक और मधुबनीसँ लऽ कऽ मुंगेर तक हमरा लेल वएह मिथिला छै। हम चाहे दुलरी बेटी मृदुला सिन्हा जीके सङ्गे बैसै छी तैयो हमर मैथिलीए छै, या फेर हम प्रतिभा प्रियाके सङ्गे बैसै छियै तैयो ओ मैथिलीए छै। बेशक लोक ओकरा अंगिका कहै, बज्जिका कहै, मुदा कोलकातामे बहुत समय हमर बीतल है और वैशालीके बहुत रास लोकके सङ्गे 24 घंटा हमर सबके रहन सहन छल। तऽ हमरा तऽ लगैए जँ वैशाली हरिमोहन झा मैथिलीके दऽ सकै छथिन तऽ तहिना हिनकर सबके पढ़ाइ लिखाइ समस्तीपुर में भेलनि हेँ, समस्तीपुर में सेहो घर छनि। समस्तीपुर ओ समस्तीपुर जे आधुनिक मैथिली गीतके जो हमरा सब बात करी तऽ ओहिमे एकटा नाम हमसब सर्वप्रथम लेबै और ओ नाम छनि स्नेहलता जीके। समस्तीपुर विद्यापतिक सेहो जे छै से कर्मस्थली रहलनि हेँ। तऽ वैशाली हरिमोहन झा और समस्तीपुर स्नेहलता। अस्तु, हमरा सब एकर कार्यक्रम के शुरुआत करै छी, बातचीत के बाद में करब। और विद्यापति के जय जय भैरवी जे छै से ओहिठाम हम चाहब जे अहाँ दुनू गुनगुनायब और तकरा बाद फिर हमसब और आगू बातचीत करब। असुर भयाउनी जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दिया है गोसाउनी, सहज सुमति वर दिया है गोसाउनी, अनुगति गति वासर रैन सवासन शोभित चरण चंद्रमणि चूरा कतौ के दैत मारी मुख मिलल कतौ के दैत मारी मुख मिलल कतौ गेली कै कोरा जय जय भैरवी असुर भयावनी। बहुत सुंदर। और एहिमे धन्यवाद के पात्र हिनकर माता पिता ई छथिन जे एहि सब घरमे मैथिली बजै छथि और बच्चा सब मैथिली नहि जनै छलै तऽ बच्चा सबके जे छै से मैथिली दिस अनबाक जे छै से ई सब कोशिश कऽ रहल छथि। बहुत धन्यवाद, साधुवाद के पात्र छथि। तकर बाद संगीत कहियासँ सीखै छी अहाँ सब? बचपन में थोड़ा बहुत गबैत रहियै, बट 12th के बाद प्रॉपर शिक्षा लै छी। जी जी। अनुष्का, अहाँ कहियासँ गबै छी? हमहूँ बचपनसँ गाबि रहल छी, बट 9th से हमर प्रॉपर शिक्षा जे। जी बहुत बढ़िआँ। तऽ एकरा बाद हम चाहब जे कोनो मैथिली गीत जे छै से जे सुन्दर सन अपन जे खाँटी मैथिली छै से सुनाबी अहाँ सब। सुनु हे सिया पुनि नैहर बियो, सुनु हे सिया पुनि नैहर बियो, बिलखि रहल छथ माय सुनेना जनक के हृदय से बियो, सुनु हे सिया पुनि नैहर बियो, सुनु हे सिया पुनि नैहर बियो, सखी बहिन सब हेर रहल छथ देखियौ खेतक काट, सखी बहिन सब हेर रहल छथ देखियौ खेतक काट, फाटल धरती अलोन सीता बहन अनसनात, फाटल धरती अलोन सीता बहन अनसनात, कानि रहल मन युग युग बीतल, कानि रहल मन युग युग बीतल, अब ने बहुत कनबियो, सुनु हे सिया पुनि नैहर बियो, सुनु हे सिया पुनि नैहर बियो, शांत भेली कमला जल कल कल बागमती के धार, शांत भेली कमला जल कल कल बागमती के धार, बेटी बिनोने बीत रहल छे काले भेल पहाड़, बेटी बिनोने बीत रहल छे काले भेल पहाड़, सुखी रहल छे मन के सरिता, सुखी रहल छे मन के सरिता, फेरो धार बहबियो, सुनु हे सिया पुनि नैहर बियो, सुनु हे सिया पुनि नैहर बियो। बहुत बहुत धन्यवाद। बहुत सुंदर, बहुत सुर में गेलहुँ हैं अहाँ सब, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। सबसँ बेसी धन्यवाद के पात्र छथि शिव कुमार झा टिल्लू जे गीतक गीतकार छथि, रचनाकार छथि। और शिव कुमार झा टिल्लू एकटा नीक मिथिलाक निस्संसन गीतकार जे छै से वर्तमानमे हुनका हम ओहिमे मानै छियनि। और ओहिमे शिव कुमार जी के अपन जतेक योगदान होइन हमरा लगैए जे ओहिमे ओहिसँ बेसी हुनकर जे अपन जे लेखनी छनि ओ हुनका हुनक पिताजी स्वर्गीय कालीकान्त झा बूच जे मैथिली साहित्य, मैथिली गीत, मैथिली कविताके एकटा स्वनामधन्य सिद्धस्थ हस्ताक्षर हुनका कहि सकै छियनि, एकटा प्रखर आलोचक, एकटा जेहने छवि के हमरा सब छी जे ठाँइ पर ठाँइ अगर कोनो चीज़ कहि दिए तेहने छवि के व्यक्तित्व। और ओहि कोखिमे जन्म लेलाके बाद जे छै से ई तऽ स्वतः जे छै से शिव कुमार जी तक ई गुणधर्म पहुँचनाइ स्वाभाविक छलनि हेँ। ताहि दुआरे शिव कुमार जीके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई जे एहन सुन्दर शब्द रचना जे छै से ओ गढ़लनि हेँ। अहाँ सबके सज परिचय हमरा शिव कुमारे जी करेने छलथि। एकटा वीडियो अहाँ सबके देखने रही, उएह कहने छल, उएह देखेने छलाह। ओना हमरा फोन कऽ कऽ कहलनि जे बच्चा सब बहुत प्रतिभावान छै, एकरासँ बातचीत करू। हमरा नीक लागल अहाँ सबके ओ, तऽ ओहो हुनके शब्द रचना छनि, तऽ हम चाहब जे ओकरो गायल जाय। हे शोभे हे शोभे आजो शुभ मंगल दिनमा, शुभे हे शुभे आजो शुभ मंगल दिनमा, शुभे हे शुभे बेटी सीता के लगनमा, शुभे हे शुभे मिथिला के कण कण शोभे, प्रेमक अनधन शोभे, मिथिला के कण कण शोभे, प्रेमक अनधन शोभे, my Sunaina के मनमा, शोभे शोभे my Sunaina के मनमा, शोभे शोभे अवध सगुन मा शोभे, मिथिलांगन मा शोभे, अवध गुण मा शोभे, मिथिलांगन मा शोभे, अवध सगुन मा शोभे, मिथिलांगन मा शोभे, देखियो जनक भवन मा शोभे शोभे, देखियो जनक भवन मा शोभे शोभे, परिछन पन मा शोभे, अनधन सोन मा शोभे, परिछन पन मा शोभे, अनधन सोन मा शोभे, परिछन पन मा शोभे, अनधन सोन मा शोभे, हे शिव राम चरण मा शोभे शोभे, हे शिव राम चरण मा शोभे शोभे। एक बेर फेरसँ धन्यवादके पात्र छथि शिव कुमार जी, और धन्यवाद एहि दुआरे जे एहि बच्चा सब तक पहुँचेलथि। और खास कऽ वैशाली, बहुत गोटे जहन एकरा एम्हर ओम्हरमे बाँटि रहल छथिन तखन वैशाली हमरा सबके एकटा बहुत नीक जे छै से संवाद दऽ रहल अइ जे ओ जे धरती छनि हरिमोहन झाके ओ शिथिल नहि भेलैए, ओहिठामसँ बहुत रास उर्वरक खाद बीज जे छै से अहिना मिथिला मैथिलीके लेल अबैत रहतै। तऽ अहाँ किनकासँ सीख रहल छलहुँ हँ? पहिले किनकासँ सिखलहुँ और एखन किनकासँ संगीत सीख रहल छी? जी, पहले हमर गुरुजी के नाम राम विनोद सिंह, और अभी रत्ना मैम जो फिलहाल जो दिल्ली में हम संगीत के शिक्षा ले रहे हैं। जी जी, अहूँ हुनकेसँ सीखै छी दुनू गोटा, मतलब गंधर्व में गंधर्व महाविद्यालय। बहुत सुन्दर। तऽ एहिके बाद जे छै से हम चाहब जे कोनो पारम्परिक किछु गीत जे छै से और सुनाबी अहाँ। तेहन किशोरी मोरी तेहन किशोर हे, जेहन किशोरी मोरी तेहन किशोर हे, विधना लगावल जोरी, विधना लगावल जोरी, केहन बिजोर हे, विधना लगावल जोरी, केहन बिजोर हे, विधना लगावल जोरी, श्यामला बदन घुमर घटा घन घोर हे, श्यामला बदन बहुत सुन्दर, आनन्दित भऽ रहल अइ मोन। अहूँ सबके बड़ा प्रसन्नता होइत हैत जे वोकल सिर्फ एहिटा दुआरे जे देखियौ जे केहन सुन्दर आवाज छै एकरा सभक, एहि बच्चा सभक, आओर कतेक सुरमे गाबि रहल अइ। जे जे मैथिली ईसब लिख रहल छथि ओ सब रोमनमे ओकरा देवनागरी बनाकऽ जे छै से इंग्लिश बनाकऽ, लेकिन तथापि जे छै से सब कोशिश कऽ रहल छथि जे हम अपन संस्कृतिके, अपन भाषाके जिया कऽ राखी। तऽ ई एकटा बहुत बड़का जे छै से हमरा सभक लेल ई प्रश्न भऽ सकैए जे जकर जवाब स्वयंसँ हमरा सबके लेबाक चाही, जे जखन हमसब जिलामे अपना आपके अपन साम्राज्य ताकि रहल छी तखन जकरा हमरा सब कात कऽ देने छियै, जाहि जगहके उपेक्षा उपेक्षित हमरा सब कऽ देने छियै, ताहिठामसँ जँ कोनो बच्चा अपना भाषाके तकैत होइ, अपना संस्कृतिके तकैत होइ, तऽ ई एकटा बहुत बड़का सवाल हमरा सबके छोड़ि रहल अइ। बातचीत बहुत बेसी हम बच्चा सबसँ नहि करबै, हम कोशिश करै छी जे पारम्परिक गीत जे छै से लऽ कऽ आबी ताकि अहाँ सब सुनियै तऽ नीक सेहो लागै और सवाल सेहो जे छै से स्वयंसँ करी जे हमसब किया अपन संस्कृति, अपन भाषाके छोड़ि कऽ दोसर दिस जा रहल छी। फेर कोनो एकटा गीत की आगे माई दुल्हा सुंदरा मुख पना मोनही, आगे माई दुल्हा सुंदरा मुख पना मोनही, आहे रानी कौशल्या के लाजो नहीं, आहे रानी कौशल्या के लाजो नहीं, आगे माई दुल्हा सुंदरा आँखें कजरो नहीं, आगे माई दुल्हा सुंदरा आँखें कजरो नहीं, आहे रानी के करी के लाजो नहीं, आहे रानी के करी के लाजो नहीं, आगे माई दुल्हा सुंदरा भाल चनानो नहीं, आगे माई दुल्हा सुंदरा भाल चनानो नहीं, आहे रानी सुमित्रा के लाजो नहीं, आहे रानी सुमित्रा के लाजो नहीं। मंत्रमुग्ध करैवला ई प्रस्तुति और कतेक सुन्दर लागि रहल अइ जखन अपन पारम्परिक, अपन जे लोक धुन सब छै, अपन जे माटि पानिके जे खाँटी चीज सब छै तकरा सुनिकऽ एतेक आह्लादित हमसब होइ छी जे की कहि सकै छी। हाँ, एहिके बाद कोनो भोला बाबाके नचारी दिस हमरा सब चली। आगे माही जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नाही देल, गे माही जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नाही दे, दुख ककरो नाही देल महादेव, दुख ककरो नाही दे, गे माई दुख ककरो नाही देल महादेव, दुख ककरो नाही देल, गे माई जोगिया मोर जगत बालक जग भर के नहीं जान गे माई जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं दे। गे माई जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं देल। एहि सुन्दर सन बाबा विद्यापतिक रचनाके संग हमरा सब एहि बातचीतके तहिए सम्पन्न करब और कोशिश हमर रहल जे मतलब पूरा पूर्ण रूपसँ जे छै 100% पारम्परिक एकरा बनाकऽ राखल जाय। पाछाँ कारण ई जे हमसब देखिए जे वैशाली कतेक समृद्ध छै और बच्चा सब कतेक जे छै से अपन मातृभाषासँ प्रेम करै छथि। तऽ एहिठामसँ हमरा सबके बहुत रास सीख भेट सकैए जे हमर सभक भाषाके संवैधानिक दर्जा भेटना प्रायः 16 साल भऽ गेल छै, तऽ हमसब किया नहि अपन भाषाके अपन संस्कृतिके आगाँ लऽ कऽ जाइ। जतेक कोनो चीज छै बेर बेर एहि साक्षात्कारके मादे एहि दुआरे कहि रहल छी जे चाहे बांग्ला होय, उड़िया होय, असमिया होय, गुजराती होय, मराठी होय, कन्नड़ होय, तमिल, तेलुगु, मलयालम, जतेक छै, राजस्थानी, मारवाड़ी समाज, तमाम तरहक जे समाज छै अपन संस्कृतिके संगे केओ गोटा खिलवाड़ नहि कऽ रहल छै। मुदा हम मैथिल सब जे छी ओ दोसराक संस्कृतिके अडॉप्ट करबाक चक्करमे अपना जे लग जे अपन तत्व अइ तकरा हमसब बिसरल जा रहल छी। ई कतहुसँ उचित नहि। बरक माथपर पाग नहि आ बापक माथपर पागवला स्थिति भऽ रहल छै। बरक माथ मुरेठा और बापक माथ पाग। अगर अहाँके मॉडिफिकेशन करबाक अइ तऽ अहाँ धोतीमे करू, एकसँ एक मॉडिफिकेशन भऽ सकै छै। अर्जुन राम मेघवाल संसदमे जाइ छथि, केन्द्रीय मंत्री छथि, तैयो ओ राजस्थानी साफा रहबे करै छनि। वेंकैया नायडू उपराष्ट्रपति छथि, हुनकर ओ लुङ्गी रहबे करै छनि। बंगालमे कतबो समृद्ध केओ गोटा हेता, हुनकर जे विवाह हेतनि उएह परम्परासँ होइ छै। तऽ फेर हमरा सब किया बदलि रहल छी? ई एकटा चिन्ताके विषय और चिन्तनके विषय दुनू। एकरा हमसब चिन्ता चिन्तन करी। अनुष्का अहाँके और सृष्टि अहाँके दुनू गोटाके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब एलहुँ, बातचीत केलहुँ और एतेक सुन्दर सुरमय गीत सबसँ सब गोटाके आनन्दित केलियनि, ताहिके लेल अहाँ दुनू गोटाके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब अहिना सीखू और आगाँ जे छै से फेर जहिया हमसब बैसब तहिया और बढ़िआँ तैयारीके संग जे छै से हमसब बातचीत करब। बहुत बहुत धन्यवाद। ठीक छै, तऽ ई दुनू छलथि हे अनुष्का और सृष्टि, हुनकासँ हमसब बातचीत केलहुँ। उम्मीद करै छी जे बहुत नीक लागल हैत। और एक बेर फेर अन्तमे धन्यवाद देबनि शिव कुमार जीके जे एहि बच्चा सब तक पहुँचेलथि और कतेक सुरमय सुनेलनि हेँ, कतेक सुरगर ई सब छथि से अपने लोकनिके अन्दाजा लागि गेल हैत। एहि अंकमे एतबे, अगिला अंकमे फेर कोनो एहने प्रतिभावान बच्चा सभक संग, एहने कोनो प्रतिभावान मैथिलके संग हमसब बैसब। ता धरिके लेल अपने लोकनिसँ विदा चाहै छी। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।